किया नहीं रह निकला, जेबही रौ? तोरा चक्कर में हमर बियाह होता है लोग सब की पता गांव घर के समाज के लोग सब अरे के बाजत कि बेटा कुमार है, बाप के बियाह बाजत? करके दू दूटा। के बाजत रो घर ए घर समाज से में निकाल बेटा हम तोहर अहाँ बियाह नहीं करब। लड़ू कते बिहार होबै छै तऽ सौंसे मे लागि जाइ छै एहि हवा मे तऽ दू बेर तीन बेर अङ्गना घर बहारै छी तैयो की अंगने में रहब अबै छी कने हम कतऽ जाइ छी की फेर पाछू से किया टोकै छी हमरा दू मिनटो मिनटो जाइ छी तै पूछै छी अरे ओहिना जाइ छी कने लेट लागत की किछु कहऽके अछि कोनो चीजके जरूरी हुए तऽ कहि दिअ नेने आयब कहलियै छौड़ा सियान भऽ गेलै नीक लड़की देख के ओकर बियाह करा देतियै ने जखन देखू एकरा तखन ओतबे बात करै छै देखियौ माय ये बाप छियै अहाँ बाप छियै अखन ओकरा किछु नहि भेलैए अखन जे छै सियान नहि भेलैए ये हम तऽ अखन तक जवाने छी ए मतलब अहाँके दूधो दाँत नहि टूटल है से कहऽके मतलब अहाँके की की तऽ हम बुढ़ा गेलहुँ हाँ? हैं? बेटाके अहाँ बियाह बुढ़ैली कऽ नहि लिअ, बुढ़ैली से बेटाके हम नहि बियाह जानै कऽ छी लिअ। लेकिन अहाँके बेटा जुआन भऽ गेल आब बुझली देखियौ कोनो लड़की नीक आब हमरो हमरो न बुझाइत रहैए जेनाकि हक अच्छा, हक ठीक छै, मोन ठीक होइत छै। की रहै। भेलै कहलहुँ। कथी सब तू बतियाइ छी कथी बतियाइ छी? दिन राति तू खाली खजमज खजमज करैत रह रे बौआ लेकिन हमर कहाँ चिंता फिकिर एको रत्ती तोरे नहि करै चिंता छै बतियाइ छियौ कथी बतियाइ बियाह छी? दान के बाद हँ तऽ कहिया कही ने, अच्छा। कही ने। यानी अच्छा की दुनू कहै माय छियै? बेटा एक पेट कऽ लेलहुँ हँ हैं? पेट के अहीं बात कान चढ़ेने हेबै जे बियाह बाबू। बुआ कहिया करबै आब तू ही बतावा हमर 26 बरस खत्म भऽ के 27वां में हम घुसि गेलियै हन तऽ आब कहिया बियाह करियै एकरा जोड़ी के सबके भऽ गेलै सबके हमरा से बियाह छोट छोट रे। के सबके बियाह भऽ गेलै नीक नौकरी ताक हैं? नीक कमाए लाग तकरा बाद ने अरे कम से कम उमर अखन तऽ 32 35 मे बियाह होइ छै ना 26 भेलौ ने रह दियौ अहाँके उमर के जे भऽ जेतै ने तब उहे ना ठीक छै, हमरा जे नौकरी कहै कतऽ से छी। करबी अभी के समय भगवान मिल जेतै लेकिन नौकरी नहीं मिलतै बिना ई लक्ष्मी हमरा नारायण के। धिया पुता भऽ जेतौ तकरा कथी खिएबी हाँ। आइ, धिया तकरा पुता कथी भऽ जेतै। खिएबी ओकर जिम्मेदारी हमर है कि तोरा ऊपर है ये हाँ आब हमर देह नहि हमरा काज करैया जहिया से ऑपरेशन करबैलियै हाँ, हाँ। तहिया से हक हक मन होइत रहैया अच्छा, ये, देखै छी हमहूँ- देखै हमरा छी तऽ अहाँके बुढ़बे पर शक भऽ रहल हो ए, हाँ ए, बुढ़बे पर ए, शक भऽ रहल हो बेसी भोरे अथी उठे नहि कर। फेर तू डंडा हटाबा जे कहि देलियै हम भोरे उठे आ मोछ के रंग ले केस के रंग ले कह के अभी तक हम जुआने छी जुआने नहि जुआने छै। छी आ घुमे नहि ला लगो निकले ना, चल जाइ टोल पड़ोस में हिना कान अच्छा खड़ा ठीक केने छै रहै ठीक सब। छै जकरा घरमे कहलहुँ बेटा हम जुआन जाइ रहतै छै तकर बाप लड़की कोनो डेंटिंग पेंटिंग देखबै करतै। हाँ, बात करै छियै भेट जेतै तब कऽ देबै बियाह कऽ देबै। ठीक छै जाउ लेकिन ध्यान से कथी ध्यानसँ मतलब करऽ के छै बेटा के बियाह हँ लड़की बुझै छियै देखबै। करऽ के छै जाय दी ना ड्यूटी छूटल जाय हे ड्यूटी छूटल जाय जेना सर्विस नौकरी करे तेना तो बुढ़वा मुँह लगबै चाही आ एते चाँ चाँ करै छै जे गोतिया दियाद कहतौ कि जे बुझाइ बेटा में बाप में उठा पटक होइ छै हम की कहू तूहू सब बजाबै छ मुँह में हाथ दऽ दऽ के हम कते दिन बर्दाश्त केने रहियो जब हम बजैत रहै छियै तोरा टुक टुक बजना जरूरी रहै छौ ठीक हो खाना भेलो रुक हम पानि लऽ के अबै छी दिमाग खराब कऽ के रखने हमरा से छोट छोट के सबके बियाह भेल आ बुढ़वा अपने डेंटिंग पेंटिंग में लागल रहे जेना बुझाइ इहे 16 बरस के छौड़ा है तेनाहिते जाइ छियै खेत देखै लए घसबहिनी सब हेतै सबटा मसुरी तोसरीके उजाड़ि देने सुनो सुनो की भेल कनिया कथी हेतै हमरा से कहत पहिले बिसरि गेलखिन नहि याद छनि बिसरि हमसब नहि जाइ छियै तऽ तब बुझलहुँ? केना कहै छथिन जे की भेल हँ बेटा पैसा परदेश जे गेल अभी लेने एके महीना छथिन- भेल हँ, बुझली हँ दोसर महीना पेमेंट होते अच्छा। अहाँ पैसा घर पहुंचा देब एगो चीज पहिले कहत रास्ता पे पैसा सुनो तऽ एगो चीज उल्टे पाइ लेने छथिन आ उल्टे कहै छथिन रास्ता पेरा टोकनाइ ठीक बात नहि छै केना नहि ठीक बात छै हमरा घरमे सब बीमार छै नहि मरि जेतै तब पैसा लऽ कऽ देथिन से कहत आ पहिले बीमार छै तऽ आँय? बीमार के ठीका हम लेने छियै से बाजू तऽ तऽ ठीका नहि लेने छी तऽ पाइ हमर देबै ने तहन ने इलाज करबै कतऽ से दोसर से उठाबिएगा पाइ देब नहि तऽ किए पाइ अहाँ खा गेलहुँ अरे पाइ है तऽ ब्याज लेबै ने उल्टा पाइ लेने छुटे कहले खा गेलहुँ खा नहि गेलहुँ तऽ ऐसे नीक तऽ खा कऽ पचा ले तऽ उ नीक भऽ जाइत बुझलियै जे हिसाब से अहाँ कहियौ बाजै ने जे छियै, हम सुनू। दान कऽ देलियै तऽ दान कऽ देलियै तब जे हिसाब से बाजै छियै ओहि हिसाब तऽ बुझू की तऽ पचि जायत तब कथी बच जायत हैं? जबरदस्ती हम पैसा कहलहुँ कि अगिला महीना पेमेंट हमर लड़का भेजते बाहर से छाती पर छिपाटी गाड़ के पैसा ल लेबा पैसा कथी के फ्री के पानी के कमा में से पाई छान के अनने छियै नहीं कि पसीना के कमाई एते देने चढ़ि के बात कहब हमरा? केना नहि चढ़ि के हैं? बजबै बजबै नहि नहि देब तऽ अहाँ की कऽ लेबै हमरा? के की कपार कऽ फोड़ि लेब देब? कपार फोड़िया दो कपार हैं? एगो ईटा बड ल लेब बजलहुँ फोड़ि अहाँ। के बढ़िया से तहन नीक होत इज्जत जात तऽ नीक नीक लागत औरत ने? नहि तऽ नीक आँय? व्यवहार कऽ के रहू। नीक औरत आ एना जकाँ कहै छै। चनचनाउ नहि। अहाँ बड्ड नीक छी हैं? खौनी पचौनी जे छी से बड्ड नीक छी खौआ पचौआ अहाँ। एते जखन 1 लाख जानलियै लाख ने? रुपया रहै छै तऽ हल्ले ने करे आ अच्छा। 2000 4000 अहाँके जे रास्ता पे टोक दै छी अहाँके बेसी हम बुझ दऽ दिअ दऽ दिअ दऽ दिअ। अरे देब नहि तऽ की करब अहाँके पैसा पचा अहाँ सब हम पाइ रखतै अहाँ पाइ रखतै अखनी दिअ अखनी अथी बैल लेने छै भैंसी दुगि देतै। हम अपने बीमार छी हमरा खोखी होइया हैं? हम खोखी होइया। डॉक्टरे में जायब। जाओ जाओ पैसा हेतै अहाँके जाओ, लाना जाओ, भेज देब जाओ, आ तऽ चाँव चाँव नहि करू आ जाओ चाव जाओ चाव करै जाओ। छी पाइ मांगे छियनि तऽ हिनका माथा दुखाइ छनि दै बेर कोइ बाप रे बाप घर पर रहू तऽ देखै छियै हाँ, खेत एकर- जा कऽ केना की भेलै नहि भेलै काका गोर लागै छियनि। खूब खुश रह कतऽ जाइ छ? जाइ छियै कनी खेत देखै लए देखै छथिन घास वाहिनी सब सबटा मौसरी खेसारी के उखाड़ि दै छै आ सागो तोड़ि लै अरे छै खेसारी सब वाला। सब ठाम वएह हाल छै हमरो खेत के वएह हाल छै एक रत्ती नजर एम्हर एम्हर करू हाँ। हाँ छिटा लऽ कऽ आयत बोरा लऽ कऽ आयत ताहिमे कऽ जे छै से जजाइत उखाड़ि कऽ राखि आ लेत। खेसारी साग में फड़ अभी धऽ लेलकै हन आ तैयो तोड़ि लै छै बुझल की कहलहुँ इहो नहि की? होइ छै जजात नष्ट भऽ जेतै। कनिया एकटा बात हमरा कहऽ के छल अहाँसँ। तऽ कोन बात कहत ने कोन एहन बात छै? एकटा लड़की नहि छै चिक्कन देखऽ सुनऽ में खूब सुंदर होय। हाँ। अच्छा की करथिन मंगला बुआ के बियाह करथिन? बियाह मंगला के की करबै एखन तऽ ओ धिया पुता छै अखन बियाह करबै तऽ लोक हँसबे करत ने। केहन बात कहै छथिन लोक किया हँसतन आ एहन जवान भऽ गेलन कहिया करथिन बूढ़ भऽ जेतै तब बियाह करथिन आँय? बढ़िआँ नौकरी भऽ जेतै कमाए लगतै ने अखन जे बियाह कऽ देबै बाल बच्चा भऽ जेतै तऽ ओकरो तऽ प्रतिपाल हमरे ने करऽ पड़तै। तऽ की हेतै ओहिमे पोसा पला जेतै से कहत पहिले हैं? नहि, नहि, आ नहि नहि करथिन हेतै, नहि उमरे पर बियाहो नीक होइ छै कि नहि? कोनो चीज उमरे पर नीक होइ छै पढ़ाइयो लिखाइयो उमरे पर नीक होइ छै। हँ से तऽ हैं? आ, ठीके छै। आ बूढ़ भऽ जेतै आ हँ। तब जे बियाह करथिन तऽ कतौ बियाह हेतन बेटा के से नहि कहत नहि पहिले। बियाह किया नहि हेतै हैं? बियाह हेबे करतै कि कहलियै जे लड़की जे छै ने हँ हम अपना लेल तकै छियै। हँ कथी कहलखिन? एहि रूप एना किया चौंकै छ? ओ तऽ चौंकबै नहि ई बाजलखिन कथी फेर एक बेर बाजथुन तऽ कथी बजलखिन? ऐ की खराब कहलियै हमरा में की भेलैया हम अपना लेल लड़की तकै छियै। गै माय गै माय, ई हमर बुढ़वा मौगी- केना बजै है? है, शरम नहि हिनका होइ छनि? है, हमरा है, कहै छै मौगी पेट के- में पेट में अथी मुँह में दाँत नहि आ पेट में आँत नहि तकर पैर है ला शरम नहि होइ छनि एको रत्ती बेशरम है, कहाँ के रहै छै? कहलकै भेंट जे घाट करै नहि, छनि। नहि हेतै घरमे तऽ- नौजवान बहु भेल छनि से नहि देखै छथिन है। है? बेशरम कहाँ के रहै दूटा बियाह लोक नहि करै छै दूटा है? बियाह नहि करै छै ओकरा बेटा के बीमारी बियाह छै करतै पोता पोती हेतै है, भरि घर हेतै पूरा ना दोसर ओकरा के की बीमारी करै छै तैं हम दोसर बियाह करबै। तऽ बीमारी छै तऽ उमर तऽ बीत गेलन तऽ कथी करथिन? है, नहि? की भेलै हमरा की उमर? भेलै? तऽ कथी है, भऽ गेलै? कथी उमर मे की नहि कथी भऽ भेलै गेलै? उमर मे? गाछी मे जे आब कहै छै है? टांग मे तेल लेलहुँ गाछी सोना मे, लड़ाइत कऽ, गाछी बूढ़ मे मे। बह केलहुँ, है? अनका ले, अनका ले बियाह करब, अपना कहलकै सुनबो एखनो हम करब। 17 मे दंड पेलै छियै दंड बुझला पेलै ना? छियै, दंड बैसकी करै छियै, नहि तऽ करू देबाक ने छै तऽ दंड नहि बैसकी, दऽ। बुढ़ाली मे घिढारी पूछि करै की छी। देलियै, आगि बेशरम लागि गेलै। कहाँ के रे, जेना आगि एकरे से लागि बियाह गेलै। करै छियै के हम। हम तऽ एक बार ढेर दो सरदुआ मचरुआ बुढ़वा के अंदर खपड़ी से चान तोहर तोड़ दो। एकरा सबके कनिको चिंता फिकिर नहीं है हम। हाँ बाहरे तो झोल झकरा निकालैत रह आ घर में तो हमार टेंशन एको रत्ती होबे नहीं करत रही हो की भेलौ? आँय ओ देखी जे रिक्शा चलबै छै तकर बेटा के बियाह फाइनल भऽ गेलै क आ ये दिल का के गेलै हन कल। रे तऽ लगन उताहुल होइ छै तऽ ककरो भऽ जाइ छै तऽ की करबही? तऽ कही ना तोरो- साफ साफ की बुढ़बा हमर बियाह करे ला चाहबे नहीं करे हो चाहबे नहीं करो बियाह करे ला। रे लागै छै नीको लड़की भेटतौ तऽ ने बियाह दान कऽ देबौ ओहिना ककरो से कऽ दियौ। हम कुछो नहीं जानै छियौ, एहि बेर तू बियाह करबी कि नहीं करबी करेबी कि नहीं करबी? अही बेर बियाह हेतौ तोहर लेकिन नीक लड़की भेट जेतौ तऽ एही बेर कऽ तऽ देबौ। कतऽ गेलै बुढ़बा कतऽ गेलै? की कतऽ जाने गेलै बुढ़बा? पठेलियै तऽ टोला पर कहलियै कि जाउ ने कतौ कतौ ककरो ओनाहिते भेजबैत रही ओनाहिते पठबैत रही आ भरि गाँव इधर से उधर बोआल घुरतो चिंता फिक्र एको रत्ती नहि हो। देखै छियौ देखै छियौ एक दिन देखियौ घर में हम तांडा मचा देबो सीधे हम। देखिए ना अरे कनि भाई, कनि ए, लोग। कथी के तांडव मचेबही रौ? कथी के? आँय? ओ देखा तऽ रिक्शा चलबै छलै तकर बेटा के बियाह भऽ गेलै सब कुछ रे। फाइनल भऽ गेलै। रे तोहर बाप कोनो रिक्शा चालक छौ रौ आँय? अरे ओकरा सबके तऽ रिक्शा वाला सबके तऽ उएह छै कतौ अहाँ- बियाह कऽ देलक। अच्छा आँय? कतौ कऽ देलक? अहाँके बेटा तऽ बुझाइए अफसर है अफसर है कंप्यूटरे चलाबै। हम कुछो नहि जाइ छियौ। सर अधूरा। देखा बात केलियै ये कए ठाम हम एते दिन नहि करै छलियै तोरा कहला पर हम कए ठाम बात केलियै हैं एक दू दिन रुक ना बा। हम हमरा जादे कहला तो पर। लगबे नहि जानै छियै अगर तू बियाह नहि करबऽ तऽ घर के हम तोड़ कर देबौ। देखी देखी रे अपने बाप। सबके तांडा जेना सार सब नहि अथी की नहि चढ़ै छै तो उम्हर ढुसि मारलक ओम्हर ढुसि मारलक। तऽ और नहि तऽ की कथी करियै तोरा घर में? बियाह करऽ के छौ ना? हाँ, हम बियाह बियाह करबै। करऽ के छौ हाँ, ना? करबै। हैं? हाँ, तऽ सुन एहि लगन में तोहर बियाह हेतौ, एहि लगन में। हाँ तऽ हमर करा बियाह। हाँ, एहि लगन आ में नहि हेतौ। करबा तऽ तू ही रहबा घर में कि हम ही रहबा घर में, से कहि के जाइ छी हम। लिअ। देखी रे सबटा अहाँ ओकरा, हाँ, हम घर से गायब होइ तोरा छी। चलते होइ छौ बुढ़बा, ना तो हमरा घर से निकल दै छै, ककरो अंगना नहीं जाय दै छै। अगर जाय दीते तऽ हम ककरो से गप करतिए, हम बियाह करा दीतिए ओकर, लेकिन तो नहीं चाहे। अच्छा, अहाँ जा बियाह करै ला? आँय? आँय? हम लड़की नहीं, पता नहीं। करती ना। हाँ, ए लड़की पता करथिन। तऽ अहाँ तोरे से चिन्ता- कहाँ भऽ गेल? हाँ, तऽ चिन्ता नहि करू ने, हम देखै छियै एही लगनमे बियाह कऽ देबै। लेन देन देतै तैयो, नहि देतै तैयो। हाँ, हाँ, ओकरा कनिया नसीब कऽ छै, देबै। कऽ हाँ, कऽ देबै, कऽ देबै। कऽ दियौ। हाँ, कऽ देबै। पैर धो के अहाँ खाली शान्त रहू। खाना लगाओ। हाँ, लगाओ। हाँ बुआ, सुना था। हाँ काका। मंगल बुआ। की? अरे एगो बात सुनै छियै। की? आर तोहर पप्पा यानी बाबूजी, हाँ, जे उ लड़की अपना लग खोजे ह। तू बता भऽ गेलै कि तू पगला गेलै कि सनकि गेला हन? अरे हमरा ले लड़की खोजै है, देखै छै हमरा से छोट छोट के सबके बियाह भऽ गेलै, हम एकटा काँच कुमार छियै घरमे बचल, तऽ उहे बाबू हमरा ले लड़की तकै है। तऽ हमरा सुनै में धोखा भेलै। हँ, हाँ, तोहर कान बुझाय बहिर भऽ गेलै या सुने में गलती भऽ गेल होता। तऽ इहो बात जान ले, तू नहि है तऽ पूछि लह बाप से। अगर अपने कऽ के चलि एला, कोनो केलका तऽ बुझऽ कि तोरो नाक कटि जेतौ। हमर में अभी जिंदे, हमर में मरले जिन्दे। जाय, अब हमर बाबू दोसर बियाह करतै? उ कहै छै बीमारी है, बीमारी है बोलू। है ओ ओनाहिते कहैत होते। हमरा ला खोजे लड़की, तू गलत फहमी में घूम रहल हम छह। गलत नहीं तू जानी हो बता। तू या जानता तोर काम। आ हे, घर पर नीक जकाँ रहब। हँ, लोक सब जे छै ने हुलुक बुलुक करै लए, कोनो ध्यान कटि कऽ बात करब सब संगे, चिंता फिकिर करऽ के हाँ, कोनो तऽ आओर नहि तऽ की? हाँ। ककरो से हम डरऽ वाली छी? एकदम नहि। तें तऽ अहाँके हम देखलहुँ, अहाँ तऽ हम बियाह केलहुँ। आँय? हाँ। एकटा बात कहू, हमरा तऽ आइ जे छै मोनके मनोरथ पूरा भऽ गेल। हमरो। चलू चलू चलू, कोनो चीजके दिक्कत सुन नहि। ना, पागल कहेला ना कि लगबा पागल कहेला ना कि हम तऽ ई बुढ़बे के दीवानी, कि लगबा पागल कहेला ना। चल। अब बुझि गेलियै, जतबे आगि हमरा भीतर मे लागल अइ, ओहू से बेसी ओहिसँ दुगुना आग अहाँके भीतर। चल। चलू। जाइ छियै कहै लए घरवाली, बौआ बियाह नहि तो करी, घरमे रहबे नहि करी जे अङ्गनामे नहि छै। कतऽ छथिन? के छी? हम छी, निकलथुन ने बाहर। हरदम घरमे रहै छथिन। जा लो, घर में ना रहते, दुआर में ना रहते, कतऽ रहते? बैसू ना। घरमे तऽ लोक बैसब नहि, हम बैसै लए नहि एलियै ने, एगो बात कहै लए हम एलियै ने। की? बुझलखिन, हम ई कहै छियनि जे बेटा जवान छनि घरमे। हाँ। आँय, आ ई टुन अथी घंटी काका जे छनि, से घंटी काका की कहै छनि जे कनिया हमरा एगो लड़की खोजि दिअ, हम बियाह करब। हमरा भेला जे मंगला बुआ दिया कहै छथिन। हम कहलियै, हम मंगला बुआ दिया कहै छथिन तऽ नहि, हम अपना दिया कहै छियै। आइ लए बुढ़वा हमरा संगे झगड़ा केलकै हन, कहलियै हन। अहाँ अपन कान साफ करा लिए। हाँ। कियाकि हमर बे हमरा बेटा के बियाह करऽ के छै। हमर घर वाला कहने हुए एगो लड़की बतावला, हमरा बेटा के बियाह करऽ के छै। अरे हिनका हमर घर वाला नहीं बियाह सुनत, करतै। हमर कान साफ नहि कराबौत। ई अपन मतलब कान अहाँ से साफ की कहऽ के कराबौत। मतलब कि हमर घर वाला कहलक उ अपना बियाह हाँ, करला? कहलकै हम तब ने एलियै दिमाग कहै छिटिया के। हमरा दिमाग हिनकर दिमाग दिमाग छिटिया भ्रष्ट के। भऽ गेल छनि, हमरा नहि छै के बने जाइ छी। हम बजै छी उल्टे, जखन आनि लेतन न तब बुझिया कि बेटा केहन लए होइ कहती छै। तऽ एगो छजू आँय? वाला छली, हमरा छजुआ बुढ़वा दिया वाला कहै छै, लए। बुढ़वा दिया कहै लए। बियाह कर। हमरो तऽ उएह भेला जे बेटे दिया हाँ। कहैया, लेकिन हमरा कहलक जे हम अपना दिया कहि रहल हाँ, छी। खूब की आँय? खूब। एहिमे खूब के बात की भऽ गेलै? हमर आँय? बुढ़वा का कहलकै ये जे करा दियौ अपना बहिन से साइकिल हम छोड़ तऽ करा दियौ, अहाँ करा दियौ अपना बहिन से। आँय? करा दियौ। माय से करा दियौ, बहिन से करा दियौ, हम किया तोरा करा देबै? मतारी नहि? दादी से बियाह कर दो। अच्छा, सोचिया। हमरा से के हमर कहत? हम ससुर तऽ नहि आग कर- बल ढार देबौ, ना, बुझलियै? हमर हमर हाँ, घरवाला नहीं करै छै अपना बियाह। से आ अपना तोरा माय लगै छौ कि दादी से कोन करा काम दियै, करावे ला तऽ बुझलियै? करा दियै, हमरा अपना नहि काम कहल में करियै। कोनो हमरा आब कहतौ जा कऽ तऽ हम जुबान झीक लेबौ घर वाला के, से कहि दै छियौ, कहे बुझलियै? खबरदार जीव हाँ? जुबान नहीं लड़ा हमरा से तू। हमर जुबान है, है, हम जुबान लगबै कथी जुबान नहीं के- लड़ा। हैया हैया, देखियौ कनी, देखियौ कनी, सामने मे हम जुबान लगबै छी जुबान। अहूठाम आबि गेलै, अहूठाम आबि गेलै। एबै नहि? आइए। हाँ। आब एखन के बीच में लियौ। ई हम की देखै छी? की देखै छियै? देखियौ ने आब। कथी देखै छियै? चश्मा लगा कऽ देखियौ। आइए, ई के छी? ई के छै? कनिया छै, कनिया बहुरिया। के माय गे, गे ठीक के कहलकैया बाप रे बाप के मन होइया मर आब जाई देखियौ आब बेहोश हो आब दाँती लागि गेल देखियौ पानि दियौ ने दाँतियो लागि गेलै बुझाइया ये देखियौ दाँतियो लागि गेल अखने हमरा संगे लड़ै लए उठत ना रे मंगला रे रे मंगला रे मंगला रे आब कथी बाप रे करै छै मंगला। परिछन करत न रे परिछन जुलू की भेलो माय के? कथी लए कनै छी? रे बहुत पता के जहर बाप रे बाप बाबू अरे बाप रे हाँ। ई तू की केला पाग पहिने छल माला पहिने छल ई मौगी के है मैं मैं है मौगी मौगी कर रे मुँह तोड़ देबो अरे मैं है तो मैं मैं? दोसर की मैं जब हमरा मैं छेबै छले त ई कतऽ से उठा के लऽ एल जाइ छी कतऽ अरे के मार से हमरा बियाह कऽ दहिया कऽ। लागल छली रे बोहक पोता बाप रे बाप। रे तोरा मुंह में ये हाथ अहाँ किया लगै टच छल, कर हमरा से अहाँके हगबै बीमारी छै। अइ तोरा चंदा कहै चलि छलै त जायत तू हमर बात के विश्वास नहि करै छली रे हम जकरा घर में जुआन बेटा पड़ल रहतै से बुढ़ारी में घिउ ढारी खतै रे हम की जाने गेलियै जे ई बूढ़ा लोग के बुढ़ारी में घिउ ढारी खतै अरे चौधरी के देखी के फेर उ टीस मारै छै देखू, गाड़ी नहि आँ? दिअ, बुझली कि नहि? गाड़ी नहि है दिअ हमरा। सही त कहि रहलो आइए, कहाँ कता आइए, कहारा से कहाँ बस एतऽ लेल गैर घसे ले हैं बाप ये रे बाप। सुनू ने हमर बात अहाँके बेर बेर बीमारी रहैया ऐ मन खराब भऽ जाइया रे हमरा बीमारी है त कहिया कह के नहीं देलियै उ खाय ला कहिया कह के तोरा नहीं कहै देलियै छलियो त तू त हमर बाते नहि आब विश्वास अहाँ करै घर में छली आराम हम की जाने गेली जे बाते बूढ़ा नहि करै के छली बड़का काज ई हमर करत। बियाह छोड़ि के बुढ़वा अपन बियाह कऽ के लऽ के चलि एलै हँ त लाज शर्म नहि भेला कोनो पत्थर में रे बौआ। डूबि के मरि जा पानी में है कथी लए डूबि कऽ मरि जाउ ऐ कथी भेलै या हमरा अखन एते सुंदर हमर मियाँ छलै तकरा तू छोड़ि के ओकर की कर हँ तऽ आब जे छै से तोरा तोरो माय के सेवा करतौ तोरो जे देखभाल करतौ सबटा करतौ ना हम सुआय तऽ हम बुझै छलियै ई बात जे कथी ला बुढ़वा हमर बियाह नहि करे ला चाही तऽ अपने बियाह के फिरकाल में छोड़े लागल ई अपने घिउ ढारी करे के फिरकाल में छोड़े लागल बुढ़वा बुढ़ौ रह है गेल तऽ छलियौ तोरे लड़की देखै लए है लेकिन तोहर लड़की नहि पसन्द भेलै तऽ ई भेलै हमरा हाँ ई पसन्द करके भी कर लुठी बड़ पसंद ई खपरी के पेन चुड़ैल बड़ पसंद बड़ पसंद क्या बड़ को से पसंद छोड़ के सब आछे सौखी बड़ पसंद। क्या को से छोड़ के ले है क्या को से छोड़ के ले कल है के दिल लगा दीवार से तो परी क्या चीज है आय? गे लाज लगे छौ मुंह घारी लाज क्या मुंह लगै घारी ने देखाबी हाँ देखा दियौ देखा गे दियौ मैं गे गे नटुए जाका बाजबो करै छै मोहक पोता रे तोरा छाली नहि नीक लगलो आय आ पिठा रे ले चाटा रे बुरो मारि ले रे सकै छै छाली हमरा छोड़ के घरवाला। पिठा छोड़ दिला। छोड़ै छै तू हम तू कथी कर तू करे जा पर पत्थर गई तोरा के जइये बीमारी बुझी भेलौ कि तो बुढ़वा छाली हाथ से नहि भी हाथ भऽ गेलौ रे काका मर गेल रे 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 ऊपर में ले हम बियाह क के एक हमरा काम बाप कर एक काम कर बियाह कर लेकिन लेकिन घर में का दुनू के नहीं रहल ये घर बियाह में करा नहि चल रहऽ निकल। दै छी किया नहि रहऽ निकला, देबही रौ? तोरा चक्कर में हमर बियाह होता है लोग सब की पता गाँव घर के समाज के लोग सब अरे के बाजत ई बेटा कुमार है बाप के बियाह बाजत? कर के दू दू जा के बाजत रौ घर ए घर समाज से में निकाल बेटा हम तोर अहाँ बियाह नहि करब। लड़ू ना चल, चल, बिठा ए। उड़ जेतै चलू ना लड़े सोहागरात मनबै सोहागरात बाद में जंगल में मना घर में सोहागरात नहीं घर में मना जेबै कहाँ जेबै घर में जाइए कहे हमरा नहीं पलंग पर हाँ, सोल के ज्यादा कहै छी, हमरा से भीरू नहि चलै कि नहि? देखी तो हमरा जो जो, जो ना कथी मुँह तकै छै जो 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 कथा जे- निकल यहाँ से आँय, आब एकर इएह छै से एहिठाम जीतै एहिठाम मरतै ओए ठा हाँ। हां तोरा बेटा मिले को देबो बेटा मिले को देबो बोहक पर बेटा मिल कऽ दै छी सुन ना अगर ई दुनू रहतौ घर में तऽ हम नहीं रहबो घर में जाइ छो नहीं हमहूँ रह के कोनो बियाह करब लड़की रे रे सुन ना सुन ना तो रहबे हम रहबै ई बोहक पोता पति के बहरा कर बहरा कर है जा कतऽ जेतै? जा निकला अहाँ जाओ। हमर बियाह शादी नहीं होत बर तू हारी सब जा जाता घुरि जा के है, नहीं किया हेतै रे। नहीं छौ जा जाय के मन छौ जा निकल हम सब बचबै से हमर मरि गेलै हमहूँ बुझबै कि बाप हमर मरि गेलै बाप तू और हम भऽ गेलै लालियो तो जब चलू चलू ने चिन्ता किया करै छी कतौ किराया पर रूम लऽ लेबै आ दुनू प्राणी रहब चल।